नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना शुरू करी साँझ 5 बजे धरि के मतगणना अपडेट सँ। धनुषा क्षेत्र नंबर 1 में अखन जसपा आगा रहल अछि। धनुषा क्षेत्र नंबर 1 में दीपक कार्की 12,951 मत से आगा रहल छनि त धनुषा क्षेत्र नंबर 1 में मातृका यादव जे माओवादी से उम्मीदवारी देने छथि ओ 9,679 मत सहित दोसर स्थान में रहल छनि। तहिना धनुषा क्षेत्र नंबर 2 में रामकृष्ण यादव नेपाली कांग्रेसक उम्मीदवार निर्वाचित भेल छनि। ओ 20,112 मत आनि कऽ निर्वाचित भेलनि। तऽ धनुषा क्षेत्र नंबर 3 में नेकपा एमाले से उम्मीदवारी देने जुली कुमारी महतो सेहो निर्वाचित भेल छनि। जुली 33,355 मत सहित निर्वाचित भेलनि। अहिना धनुषा क्षेत्र नंबर 4 में रघुवीर महासेठ नेकपा एमाले से उम्मीदवारी देने छथि आ हुनका अखन धरि 11,689 टा मत प्राप्त रहल अछि। तहिना धनुषा क्षेत्र नंबर 4 के महेंद्र यादव कांग्रेस से उम्मीदवारी देने छथि आ हिनका अखन धरि 13,558 टा मत प्राप्त रहल अछि। तहिना महोत्तरी क्षेत्र नंबर 1 में गिरिराज मणि पोखरेल माओवादी से उम्मीदवारी देने छथि आ हिनका अखन धरि 14,770 टा मत प्राप्त रहल अछि। तऽ महोत्तरी क्षेत्र नंबर 1 के लक्ष्मी महतो कोइरी जे एमाले से उम्मीदवारी देने छथि हिनका अखन धरि 13,733 टा मत प्राप्त रहल अछि। अहिना महोत्तरी क्षेत्र नंबर 2 में शरद सिंह भंडारी निर्वाचित भेल छनि। हिनका 25,190 टा मत प्राप्त रहल छल। तहिना महोत्तरी क्षेत्र नंबर 3 में राम आधार कापड़ ई स्वतंत्र उम्मीदवार रहल छथि आ हिनका 10,051 टा मत प्राप्त रहल अछि। तऽ महोत्तरी क्षेत्र नंबर 3 में महंत ठाकुर जे लोसपा से उम्मीदवार रहल छथि हिनका अखन धरि 11,838 टा मत प्राप्त रहल अछि। तहिना महोत्तरी क्षेत्र नंबर 3 में हरिनारायण यादव ई जसपा से उम्मीदवार रहल छथि आ हिनका अखन धरि 12,411 टा मत प्राप्त रहल अछि। संगे महोत्तरी क्षेत्र नंबर 4 में महेंद्र कुमार राय जे कांग्रेस से उम्मीदवार रहल छथि हिनका अखन धरि 19,326 टा मत प्राप्त रहल अछि। तऽ महोत्तरी 4 में सुरेंद्र कुमार यादव जे जसपा से उम्मीदवार छथि हिनका 14,934 टा मत प्राप्त रहल अछि। एम्हर सप्तरी क्षेत्र नंबर 1 में नवल किशोर शाह जे जसपा से उम्मीदवार छलनि हिनका 12,595 टा मत सहित निर्वाचित भेल छनि। तहिना सप्तरी क्षेत्र नंबर 2 के चंद्रकांत राउत जे जनमत पार्टी से उम्मीदवारी देने छलथि आ ई 35,042 टा मत सहित निर्वाचित भेल छनि। अहिना सप्तरी क्षेत्र नंबर 3 में दिनेश कुमार यादव कांग्रेस के उम्मीदवार छलनि आ ई 26,166 टा मत सहित निर्वाचित भेल छनि। तऽ सप्तरी 4 में तेजूलाल चौधरी जे कांग्रेस से उम्मीदवार रहल छथि हिनका अखन धरि 6,692 टा मत प्राप्त रहल अछि। तहिना सप्तरी क्षेत्र नंबर 4 के सुखदेव प्रसाद शाह जे जनमत पार्टी से उम्मीदवार छनि हिनका अखन धरि 4,975 टा मत प्राप्त रहल अछि। तऽ सप्तरी क्षेत्र नंबर 4 के बालकिशोर यादव जे जसपा से उम्मीदवार छथि हिनका अखन धरि 5,015 टा मत प्राप्त रहल अछि। अहिना सर्लाही क्षेत्र नंबर 1 में राम प्रकाश चौधरी जे लोसपा से उम्मीदवारी देने छलथि आ हिनका 24,838 टा मत प्राप्त रहल संगे ई निर्वाचित भेल छथि। अहिना सर्लाही क्षेत्र नंबर 2 में महेंद्र राय यादव जे माओवादी से उम्मीदवारी देने छलथि हिनका 15,107 टा मत प्राप्त रहल अछि। तऽ सर्लाही क्षेत्र नंबर 2 के राजेंद्र महतो जे लोसपा से उम्मीदवार छथि हिनका 14,061 टा मत प्राप्त रहल अछि। अहिना सर्लाही क्षेत्र नंबर 2 के राजनारायण शाह जे एमाले से उम्मीदवार छथि हिनका 10,819 टा मत प्राप्त रहल अछि। तऽ सर्लाही क्षेत्र नंबर 3 के हरिप्रसाद उप्रेती जे एमाले से उम्मीदवारी देने छलनि ई 32,938 टा मत सहित निर्वाचित भेल छनि। अहिना सर्लाही क्षेत्र नंबर 4 के अमरेश कुमार सिंह जे स्वतंत्र उम्मीदवारी देने छलथि ई 20,017 टा मत प्राप्त करैत निर्वाचित भेल छनि। अहिना रौतहट क्षेत्र नंबर 1 में माधव कुमार नेपाल जे एकीकृत समाजवादी से उम्मीदवारी देने छलनि आ ई 33,522 टा मत सहित रौतहट क्षेत्र नंबर 1 में निर्वाचित भेल छनि। अहिना रौतहट क्षेत्र नंबर 2 में किरण कुमार शाह जे स्वतंत्र उम्मीदवार छलनि आ ई 32,842 टा मत सहित निर्वाचित भेल छनि। एम्हर रौतहट क्षेत्र नंबर 3 में प्रभु शाह जे स्वतंत्र उम्मीदवार छलथि ई हिनका 32,437 टा मत सहित निर्वाचित भेलनि। तऽ रौतहट 4 में देव प्रसाद तिमिल सेना कांग्रेसक उम्मीदवार ई 34,161 61 मत सहित निर्वाचित रहल छनि। अहिना परसा क्षेत्र नंबर 1 में प्रदीप यादव जसपा से उम्मीदवारी देने छलथि आ हिनका 22,537 मत सहित निर्वाचित रहल छनि। एम्हर परसा क्षेत्र नंबर 2 में अजय कुमार चौरसिया जे कांग्रेस से उम्मीदवारी देने छलथि आ हिनका 28,451 मत सहित निर्वाचित कयल गेल अछि। अहिना परसा क्षेत्र नंबर 3 के राजकुमार गुप्ता जे एमाले से उम्मीदवारी देलनि आ हिनका 24,227 मत सहित निर्वाचित भेल छनि। तऽ परसा क्षेत्र नंबर 4 के रमेश रिजाल जे कांग्रेस से उम्मीदवारी देने छलथि हिनका 31,224 मत सहित निर्वाचित रहल छनि। अहिना 12 क्षेत्र नंबर 1 में अच्युत प्रसाद मैनाली जे एमाले से उम्मीदवारी देने छलथि आ हिनका 39,195 मत सहित निर्वाचित रहल छनि। तऽ 12 क्षेत्र नंबर 2 में राम सहाय प्रसाद यादव जे जसपा से उम्मीदवारी देने छनि आ हिनका अखन धरि 10,849 मत प्राप्त रहल अछि। तहिना 12 क्षेत्र नंबर 2 में शिवचंद्र प्रसाद कुशवाहा जे माओवादी से उम्मीदवारी देने छथि हिनका 11,289 मत प्राप्त रहल अछि। तऽ 12 क्षेत्र नंबर 3 में ज्वाला कुमारी शाह जे एमाले से उम्मीदवारी देने छथि हिनका अखन धरि 20,251 मत प्राप्त रहल अछि। तऽ 12 क्षेत्र नंबर 3 में राम बाबू कुमार यादव जे जसपा से उम्मीदवारी देने छथि आ हिनका अखन धरि 17,279 मत प्राप्त रहल अछि। तऽ 12 क्षेत्र नंबर 3 दिशा लालबाबू सिंह गुइहार जे लोजपा से उम्मीदवारी देने छथि हिनका 11,964 मत अखन धरि प्राप्त रहल अछि। अहिना 12 क्षेत्र नंबर 4 में कृष्ण कुमार श्रेष्ठ जे एकीकृत समाजवादी से उम्मीदवार देने छलथि हिनका अखन धरि 16,439 मत प्राप्त रहल अछि। तऽ 12 क्षेत्र नंबर 4 के इकबाल मियाँ एमाले से उम्मीदवारी देने छथि हिनका अखन धरि 11,555 मत प्राप्त रहल अछि। तऽ सिरहा क्षेत्र नंबर 1 में राम शंकर यादव जे एमाले से उम्मीदवारी देने छलथि हिनका 29,462 मत प्राप्त संगे ओ सिरहा क्षेत्र नंबर 1 से अखन निर्वाचित भेल छनि। अहिना सिरहा क्षेत्र नंबर 2 में चित्रलेखा यादव जे कांग्रेस से उम्मीदवारी देने छथि हिनका अखन धरि 16,491 मत प्राप्त रहल अछि। तऽ सिरहा क्षेत्र नंबर 2 के राजकिशोर यादव जे जसपा से उम्मीदवारी देने छथि हिनका अखन धरि 18,384 मत प्राप्त रहल अछि। संगे सिरहा क्षेत्र नंबर 2 में विनोद कुमार यादव जे जनमत पार्टी से उम्मीदवारी देने छथि हिनका अखन धरि 15,103 मत प्राप्त रहल अछि। तऽ सिरहा क्षेत्र नंबर 3 के लीलानाथ श्रेष्ठ जे एमाले से उम्मीदवारी देने छलथि ओ 28,064 मत सहित निर्वाचित रहल छनि। एम्हर सिरहा क्षेत्र नंबर 4 के वीरेंद्र प्रसाद महतो जे जसपा से उम्मीदवारी देने छलथि ई 24,102 मत सहित निर्वाचित भेल छथि। महोत्तरी क्षेत्र नंबर 1 के खस प्रदेश सभा के उम्मीदवार रहल मध्य प्रदेश के गृह तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह निर्वाचित भेल छनि। नेकपा माओवादी केंद्र के मध्य प्रदेश के प्रभावशाली नेता समेत रहल शाह जनता समाजवादी पार्टी के उम्मीदवार राम श्रेष्ठ महतो के 2,500 मतांतरण से पराजित करैत दोसर बेर प्रदेश सभा सदस्य पद में निर्वाचित भेल छनि। अंतिम मत परिणाम अनुसार माओवादी के शाह 8,371 मत प्राप्त कयलनि तऽ हिनकर निकटतम प्रतिद्वंदी जसपा के रामश्रेष्ठ महतो 5,871 मत प्राप्त कयने छल। धनुषा के क्षेत्र नंबर 3 प्रदेश सभा ख सँ नेकपा एमाले के उम्मीदवार रहल दीपेंद्र कुमार ठाकुर निर्वाचित भेल छनि। निकटतम प्रतिस्पर्धी परमेश्वर शाह सूरी के 1,403 मतांतरण से हरबैत ठाकुर निर्वाचित भेलनि। ठाकुर 8,220 मत अनलनि तऽ शाह 6,817 मत प्राप्त कयने छथि। अहिना जनमत पार्टी के रामबाबू शाह कलवार 3,605, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के मोहम्मद असगर अली राइन 3,211 मत आ स्वतंत्र उम्मीदवार हरि शंकर शाह 2,958 मत अन्य छथि। एहि क्षेत्र से 2074 में परमेश्वर शाह तत्कालीन राजपा नेपाल से निर्वाचित भेल छलथि। धनुषा क्षेत्र नंबर 3 से प्रतिनिधि सभा सदस्य में नेकपा एमाले के नेत्री जुली कुमारी महतो निर्वाचित भेल छनि। सत्ता गठबंधन घटक लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा उम्मीदवार रहल अनिल कुमार झा के 9,669 मतांतरण से पराजित करैत जुली विजय भेलनि। जुली 33,355 मत आनि कऽ निर्वाचित भेलनि तऽ अनिल 23,686 मत में मात्रे सीमित भेल छथि। एमाले एहि क्षेत्र में एकल प्रतिस्पर्धा में सेहो रहल छल। महोत्तरी 2 सँ लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के उम्मीदवार शरद सिंह भंडारी प्रतिनिधि सभा सदस्य में निर्वाचित भेल छथि। निकटम प्रतिस्पर्धी तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के विजय कुमार सिंह के 14,070 टा मतांतरण से पराजित करैत भंडारी निर्वाचित भेलनि। भंडारी 25,190 टा मत अनलनि तऽ हिनकर निकटम प्रतिस्पर्धी सिंह 11,120 टा मत अनने छनि। एम्हर नेकपा एमाले के राम परीक्षण यादव 10,258 मत, जनमत पार्टी के उमेश कुमार यादव 5,971 टा मत आ राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के पवन कुमार झा 360 टा मत मात्रे प्राप्त केलथि। सप्तरी क्षेत्र नंबर 4 के ख सँ स्वतंत्र उम्मीदवार रहल अनिरुद्ध कुमार सिंह यादव विजय भेल छथि। सहायक निर्वाचन अधिकृत बसंत कुमार दास के अनुसार स्वतंत्र उम्मीदवार यादव 9,985 टा मत आनि निर्वाचित भेलनि तऽ हिनकर निकटम प्रतिद्वंदी जनता समाजवादी पार्टी के उम्मीदवार अभिषेक यादव 7,920 टा मत प्राप्त केलनि। एम्हर जनमत पार्टी के केसर राज गुप्ता 5,773 टा मत प्राप्त केने छथि। तराई मधेश आंदोलन के चर्चित नेता उपेंद्र यादव के पराजय कऽ कऽ पहिल बेर संघीय संसद में आयल जनमत पार्टी के अध्यक्ष चंद्रकांत उर्फ सी.के. राउत अखन धन्यवाद देवन निकलल छनि। जनता समाजवादी पार्टी के अध्यक्ष यादव के 18,063 मतांतरण से पराजित केने राउत अखन जनता के धन्यवाद देबाक लेल किसान के खेत दिस सेहो पहुँचल छनि। शांति प्रक्रिया में एलाक बाद मुख्यतः मल के विषय के लऽ कऽ बाट पर आंदोलन केने राउत जनता के खेत में जाकऽ धन्यवाद ज्ञापन केलनि। राउत 35,042 टा मत प्राप्त केने छलनि तऽ पराजित यादव 16,979 टा मत में मात्रे सीमित भेलनि। राउत के विजय संगे चारिम बेर निर्वाचित रहल यादव के उम्मीदवारी में सेहो बड़का धक्का लागल अछि। स्वतंत्र मधेश गठबंधन के नाम में तराई मधेश में स्वतंत्र मधेश अभियान चलबैत आयल राउत 2075 साल फागुन 24 गते सरकार संग 11 बुंदे सहमति करैत शांतिपूर्ण राजनीति में आयल छलनि। हिनका देश विभाजन कर खोजि रहल आरोप लागल छल, मुदा बाद में तत्कालीन केपी शर्मा ओली नेतृत्व के सरकार शांति प्रक्रिया में अनने छल। धनसा निर्वाचन क्षेत्र नंबर 2 के प्रतिनिधि सभा सदस्य में नेपाली कांग्रेस के रामकृष्ण यादव विजय भेल छनि। ओ मात्र 157 मतांतरण से निकटम प्रतिस्पर्धी नेकपा एमाले के उमाशंकर अगरिया के पराजित करैत विजय भेलनि। रामकृष्ण 20,112 टा मत अनलनि तऽ उमाशंकर 19,955 टा मत पेने छथि। उमाशंकर एहि क्षेत्र के वर्तमान प्रतिनिधि सभा सदस्य रहल छनि तऽ रामकृष्ण संविधान सभा सदस्य रहल छनि। रामकृष्ण सत्ता गठबंधन के माओवादी केंद्र आ लोसपा के सहयोगी छलनि, तहिना तेसर नंबर में नेकपा एकीकृत समाजवादी के नेता रामचंद्र झा 13,605 टा मत अनने छनि। संगे चारि में जसपा के आनंद यादव उर्फ गंगाराम 12,901 टा मत प्राप्त केलनि। एम्हर 2074 के चुनाव में एहि क्षेत्र से उमाशंकर तत्कालीन संघीय समाजवादी फोरम से विजयी भेल छलनि। बाद में जाकऽ ओ उपेंद्र के छोड़ि कऽ महंत ठाकुर के लोसपा में गेलनि आ चुनाव के किछु दिन पहिने नेकपा एमाले में प्रवेश केलथि। सिरहा निर्वाचन क्षेत्र नंबर 4 में जनता समाजवादी पार्टी के उम्मीदवार वीरेंद्र प्रसाद महतो निर्वाचित भेल छनि। जनमत पार्टी के वीरेंद्र प्रसाद शाह के 7,808 टा मतांतरण से हरबैत महतो निर्वाचित भेलनि। महतो 24,102 टा मत अनलनि तऽ जनमत पार्टी के साथ 16,294 टा मत प्राप्त केलनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।